हीरा मिश्रा गोर लगै छी। मिथिला सब गोटे के वीडियो में स्वागत अछि। बहुत रास अहाँ सबक कमेंट आयल छलै जे एहि बेर शनि रवि पाबनि कहिया छी और ओकर विधि विधान केना होइ छै से बता दिअ, पहिल बेर करब तऽ ओकर विधि विधान केना होइ छै। तऽ अहाँ सब बनल रहू एहि वीडियो में, हम पूरा अहाँ सबके डिटेल में हम जानकारी दऽ रहल छी। तऽ सबसँ पहिले बताबी जे पहिल बेर करब या कतबो साल भऽ जाइ छै ई व्रत केला, तऽ एहिमे विधि विधानमे कोनो अन्तर नहि होइ छै। जहिना अहाँ पहिल बेर करबै तहिना अहाँ हर एक साल करैत रहबै। तऽ एहि बेर शनि रवि पाबनि 23 नवम्बर 2025के छी। तऽ जिनका पहिल बेर ठनबाक अछि ओहो ठानि सकै छी, आओर जे बहुत सालसँ करै छी से तऽ करबे करब। जखन एहि तरह कमेंट अहाँ सब करै छी तऽ बहुत मोन खुशी होइए जे चलू अहाँ सब एहि योग हमरा बुझै छी। तऽ एकर विधि विधान एना अछि जे एक दिन पहिले नहाय खाय होइए आओर एहिमे डाली सेहो होइ छै। तऽ गाममे जे डालीके हाथ उठबै छथिन ओ खरना करै छथिन, आओर ओना जे अपना सब सबगोटे जे व्रत करै छी तऽ नहा खा कऽ अरबा अरबनि एक दिन पहिले करब, आओर जहिया व्रत रहत तऽ जाबत धरि एक संझा नहि करब ता धरि निर्जल रहल जाइ छै। अगर अहाँके चायके बहुत आदत अछि, नहि रहल हैत, अहाँ अन्हारे 4 बजे उठिके अहाँ फ्रेश भऽ कऽ चाय पानि अहाँ पी सकै छी, ओकर बाद अहाँ एक संझा करू। आओर डाली पातीमे अहाँके पूरी पकै छै, फल फूल मिठाइ आरतक पात सब किछु दऽ कऽ पोखरिमे जाकऽ घाट परमे से हाथ उठै छनि। आओर जे बाहर भीतर रहै छी तऽ सम्भव नहि छै, तऽ से बिना डालियोके कऽ सकै छी। सब किछु ओरियान कऽ लेब जे जतेक भऽ सकै जेना भऽ सकै, आओर घरेमे अहाँ एक संझा कऽ लेब। तऽ एक संझा करै लए जे बैसब तऽ एहिमे से 6 ठान पहिल दिन ओहि दिन से नैवेद्य पड़ै छै, आओर चूड़ा लऽ कऽ ई शुरुआत होइए ई एक संझा। आओर बीचमे से केओ एकटाके महीनामे करै छथि, केओ दूटाके करै छथि, केओ अठबारे करै छथि, जिनका जेना पार लगै छै से करै छथि। एकटाके जेना अहाँ करब तऽ बीचमे फेर अहाँ से अरबा भात भुजिया या